का गेलखिन आ कहऽ प्रवचन जे जे हम जीजा ओतऽ जाइ छियै, दीदी ओतऽ जाइ छियै, तऽ हमरा ई समझाबऽ एलखिन कि हमरा कहथिन कि घरमे चलू तऽ जीजा ओतऽ जाइ छी बेरी बेरी। तऽ की कहलै गे? बेरी बेरी जीजाजी के चाहे बौआ के किया भेजबे? तो हम टेम्पू कऽ के चलि अबै आ न तऽ हम चौक पर जाके टेम्पू पकड़ि लेबो। भनसा भात करऽ के कोन जरूरी छै? हम 3 बजे तक पहुँच जेबो। मर। ठीक छौ। कनिया। ठीक छौ, राख। कतऽ 3 बजे तक पहुँच जेबै? टाइम दऽ रहल छै? केकरा टाइम दऽ रहल छै? दीदी ओतऽ जेबै ने। बाप रे। बहिन ओतऽ। बाप, 6 महीनामे ओहिके बियाहके नहि भेलै हन आ नैहरा तऽ जे छै 6 महीनामे एक बेर गेलै आ दुरागमन कऽ के तहियासँ 2 दिन पर हरदम जे छै से बहिन गाँव, बहिन गाँव, जीजा लगे, जीजा लगे। कथी जे छै से कोन रसगुल्ला ओतऽ जे छै आ कोन बाप वाला घड़ा उखड़लै ओतऽ बता। एक गाँव दू गाँव बाद हँ, बहिन के घर छै तऽ जाइ छी अबै छी, तऽ की भऽ गेलै? तऽ ई कोन जरूरी कहीं छै? बोखार लागि जाइ छै, कहीं महींस भी जाइ छै, किछो छै, किछो छै, जबै अबै नहि तऽ केना होतै? एक एक कऽ हम सौंसे हम भरि बहिन ओतऽ गाँव नहि जेबै तऽ बहिन हमरा मे अतै से कही कहतुन? ई तऽ पूरा झरबरिया सब पूरा गांव के लोग हमरा कहैत रहैया, जन्ने जाइ छै तन्ने कहै छै, आइये ललमुनिया, हमर पुतोह नहि छै, हमर पुतोह नहि छै। 2 दिन पर कतऽ बैग लऽ कऽ, झोरा लऽ कऽ, बैग टांग लैया, कतऽ जाइत रहैया? जाइ छी, 2-3 दिन मे चलि अबै। एक दिन लए नहि जाइ छै। आँय, एक तऽ तोहर बहिन के धोछिया के सोचे के चाही जे लव लो। गारि किया पड़ै छथिन ई? केना नहि हाँ? पढ़बै? हिनका बहिन के गारि पड़ै छै? नया नया जे रहै छै नया तऽ नया। हमर बहिन लगे हम जाइ छियै दौड़ दौड़ कऽ, लाभ लो तैयार रहै छै तऽ कहियो हम दौड़ दौड़ के जाइ छी तऽ हिनका कोनो की जाइ बियाह छियै? शादी करलकै। हिनका से भाड़ा किराया मंगै छियनि कि पूरी के तेल मंगै छियनि? नैहरा जाइ छै तऽ चलै छै एगो बात। चलै छै। पूरी पका लिअ ने आ जाउ ने नैहरा, हम कहाँ रोकने छी? आ बहिन ओतऽ जाइ छी तऽ हिनका टीस बहिन मारऽ ओतऽ लगलै। 2 दिन पर कथी छै, ओ बियाह करै छै कि कोनो पूजा पाठ करै छै कि घरवास करै छै, ताहि लए तऽ 2 दिन पर दौड़ दौड़ कऽ जाइ छियै अहाँ। किया जेबै? देही नहि होतै कोनो छौड़ा से होइ छै हमरा तऽ कहै छै जे माय जाइ छी तऽ तेहन हमरा घरवाली कऽ देली जे हरदम जीजाजी लगन जाइ छौ, एना करबही तऽ हम एते मरि जेबो। की कर, हम कुकरम करऽ जाइ बेटा छियै? नहि तऽ पुतहु कतऽसँ? कुकर्म कुकर्म करै छै से नीक रहै छै, लेकिन अहाँ सनक नहि नीक छै। कहलकै या हमरा आँखिमे धूल झोकै छियै। अगर 15 दिन रहि जेबै तऽ हम बच्चा बंधे वाला ऑपरेशनो करवा लेब आ नहि रहबै तऽ चलि जइहे, महींस बिया ली, खिरसा खा के चलि बज्जर जइहे। खसै, ऑपरेशन होय आ चाहे टाका टूटे। फेर कहि दै छियै, हमरा बहिन के बारे में फालतू नहीं बाजत में। हम सही कहि रहल छी। सही कहि रहल छथि। आँय, ओ धोछिया बहिन के ओकरा सोचे के चाहे छै छलै। हिनके बहिन धोछिया छी। आँय, हिनके हमर बहिन- कहै छी कुल खानदान गे, धोछी। हमर बहिन एहन पड़तर तऽ तोहर बहिन के धोछिया ना, खेबे नहि करतै। हिनका बहिन के तऽ जट्टा लटकल छै, हमरा बहिन के घेघ लटकल छै। छिछललिया 2 दिन पर जे बोलबै छै टटीबा तोहर जीजाजी से बस अपन साली बहिन से तऽ दूरे थूको छै। ने धरै छै ना, न बजबै छै। केना पुछबे हम नहि की करै करबै छै। केना नहि पूछै छै बे? केना हमरा नहि बहिन पूछै? बेटा के बियाह भेलै तऽ गेलियै रहए ने, बहिन बेटी के बियाह भेलै हम तऽ जायब गेलियै ने, हम ने। जायब। केना चलि जेबै? जाउ तऽ। केना चलि जेबै? इजाजत लऽ लियनि तऽ माथा पर चढ़ के मुतऽ लगलै। एकदम नहि जा सकै छियै। केना नहि जायब? किया नहि जेबै? किया नहि जेबै? पुछलियै ने हिनका से? हम कतबी कहै छी जे अहाँके नहि जायके छै, 2 दिन पर जेतै बहिन गाँव, बहिन गाँव से जा तऽ पूरी पकवान सनेस कऽ लिअ के मिठाई लऽ हँ लिअ। तऽ नहि जेबै मायके तऽ घरमे भेटतौ। लीलो ने ठाढ़ कऽ कथी देबै। कऽ देबै? हँ। एतऽ रसलीला ई तऽ धोखा अथी कऽ नहि होइ देबै। छै, भरि गाँव के लोक ई जे हमरा सोचतै रास्ता कोनो नहि कि हमरा चलऽ बहिन ओतऽ दैया। नहि जाय देतै तऽ हम एक तऽ घरमे घरमे धिपले धिपले कऽ के कटिबा खाय लगबै। धनहा के से नहि होतै। ला शरम नहि भेलै। ई कोन एकरा जीजाजी जीजाजी के छै तै तै जे छै से हमरा कऽ देलक छुछुन्नर से, हमरा कऽ देलक छुछुआइ लए जाइ छै। छुछुआइ लए ओ टटीबा के जाइ छी हम कहै लए। एतऽ हिनका तेल शुरू रहैत रहै छै, टोकना उठा उठा के दालि भात तरकारी आ कहै छै जे आलूके चक्का तर तर के दै छियै। समझ नहि आबै छै, एते बेटी पुतोह के बौआ की हैत? अपन घर के घटी पर घर हँसी, हम की बताउ? सब घर में सएह लीला होइ छै काकी। हैं? की भऽ गेल आब अहाँ घर में? अहाँ की घर में तऽ केहन कहू, बढ़िआँ ओहि धनहा के बच्चा खसै, कटिबा के जे छै से बौनारा के अपन घर दुआर धऽ देलकै। हमरा बेटा के जे छै से कोन बला धऽ देलकै, कोन लड़की सब बियाह कऽ देलकै या देखै छी। ए काकी, केकरा घर में सेहो तऽ बतेबै कि सीधे उठिया रहल छी हवा जकाँ? यौ बौआ, ककरा घर में हेतै? हमरा अपने घर में छै हमर पुतहु कुलक्ष्मी आबि गेलै। एहन बात करै छी की काकी? कहू, 6 महीना बियाह के नहि भेलै हँ आ मौगी 2 दिन पर यौ बौआ जीजाजी लगन चलि जाइ छै आ ओ नहि काकी, ई बात हमहूँ सुनलियै तऽ हमरा होइ छलै नैहर जाइ नहि जीजाजी ओतऽ की करतै तऽ जाने गेलियै धोछिया मौगी हमर पुतहुके एक जे मन खराब भेलै, कते उठार दियै तब गेलै। 6 महीनामे एक दिन गेलै रहै आ दुरागमन कऽ के सब 2 दिन पर नैहरा चलि जाइ छै बहिन लगन, बहिन लगन। काकी ये, एकटा बात बताउ, नैहर नहि जेतै, जीजाजी ओतऽ जेतै, कहूँ किछु गड़बड़ तड़बड़ तऽ नहि छियै? जानिए यौ बौआ, ओते हमे आर पहिलुका आदमी ई सब बुझै छियै, छल कपट कोन जे छै हमरा से तऽ लागैया काकी, दालिमे किछु काला जरूर छै, बुझलियै? हैं? आब कथी आइ काल्हि छै के दालो जे छै ने ओनाहिते जे छै किछु ने किछु कंकर रहबे करै छै सही हमरा तऽ अहाँके जे छै खेलरा खेलरी सबके हाल हम जानै छियै की छै नहि छै कोन पेटसँ चलै छै केना एकर समाधान कहलहुँ की बौआ लेकिन हमरा पुतोहके समझा दैतियै रहए जे हरदम से सौंसे गाँवके अहाँके साउस थू थू कोनो करै बात नहि हमरा समझेला से यदि समझ जेथिन तऽ हम हँ, समझा हँ, देबै बहुत ओहिमे बहुत कोनो बड़का धन्यवाद बात छै। बहुत बहुत ठीके छै धन्यवाद काकी बौआ अखन तऽ कनि जा रहल छी कनि छेदियौ के छेदी ओहिठाम जाइ छी हमहूँ जाइ छियै धनहाके टटीबाके कहै लए जहिया हम पकड़ि लेबै तऽ टांग पकड़ के चीर देबै हम बकरी वाली सबके हमर मूंग भैया की हो भेलौ रे केकरा चीर देबही हो बकरी वाली सबके चीर देबै हम देखा तऽ पूरा कथी मूंग कऽ देलकौ बकरी वाली सब बाप के जिरायत पर खुजि दैत रहे पूरा मूंग चरा देलकै हमर आब खा देना की भऽ गेलै तऽ खाय लेलको तऽ की भऽ गेलै कते मेहनत लगे है के देखै छै पैसा पर पैसा फेर फेकलियै बोर्डिंग बोर्डिंग वाला के देते से तऽ तोर पप्पो बड़ मेहनत केने कते मेहनत दिन राति करै छियै मेहनत हँ लेकिन आ तब की बकरी करबिही वाली रे सब बकरी वाली के करबिही ने किछो तऽ तोरे 10 टा गारि देतौ बुझला हाँ, तऽ जहिया चोट पर पकड़तै तऽ टेंगरी पकड़ के चीर देबै हम बकरी के हमरा बकरियो वालियो के हम चले तऽ तू घर जा रहल छै तऽ की कहियै हम घर जे भूख लागल छलै ओहि लेल जा रहल छलियै हमहूँ जा रहल छी कनि सटे सटे कट कट जे छै ने कनि ललमुनिया काकी ओतऽ जा रहल ललमुनिया काकी हाँ। कैला हो कोन काम है अरे हुनकर पुतोहु जे छै ने बुझलियै एकटा अलगे ड्रामा केने छै अच्छा जे शादी भेल छै 6 महीना वाला है अरे हाँ तऽ एकेटा तऽ पुतोहुए छै तऽ तूहो पगला गेल है की हैं? ज्ञान से उतर जाए की कहे गुस्सा में छलियै ओहि लेल हमरा हाँ तऽ हुनकर जे पुतोहु जे छै ने 6 महीना पर जे छै ने ओहो नैहर नहि जाइ छै हैं? मतलब हर महीने महीने जे छै ओ जीजाजी ओतऽ जाइ छै पता तऽ जीजा ओतऽ के अरे एकटा बात बता महीने महीने जीजाजी ओतऽ जेतै एहिके मतलब छै दालिमे कुछ काला छै ओ तऽ नैहर जेतै तऽ एगो बात हो ई जीजा हियाँ कथी करे जेतै बियाह वएह शादी हो हमरा गेला काकी कहलकै बौआ यौ कनि समझा देबै हमरा कुमार कनि पुतोहुके। कुमार रहते जीजा हियाँ जाइते तऽ एक बात हो शादी बियाह में जीजा हियाँ कुमार जेतै रहै या बियाहल रहै हैं आ ओ लेकिन हुनका तऽ खुदे आ ओ बहिन के केना नीक लगे ओकर दीदी के जे आबे बहिन छोटकी तऽ केना रख ले अरे हमरा तऽ लागैया दालिमे किछु काला जरूर छै बुझलियै ई बात से तऽ ई बुढ़िया छै ये बुढ़िया बुझै तऽ छै ने किछु लालमुनिया पुराना का- खायल के छै ललमुनिया काकी के की मालूम रहै तऽ पुराना जमाना के तऽ पोता पर ध्यान नहि दै आ एतबे नहि सुनै छियै हँ, काकी हमरा कहलकै सुनबै कथी काकी हमरा कहलकै कोनो कोनो बेर जे छै ने बेटोके छुपाबऽ पड़ैए बात सब जे मतलब एहि महीना नहि गेलै एहि महीना गेलैए माने ई हर माने हर हर महीना जाइ हँ है नहि जा दै छै तऽ ड्रामा करै छै खाने नहि बनबै छै बता तऽ तू एना करतै ई सब बात समाजमे अनरो जे कनबैरो जे सुनतै ने तऽ कहतै कि ई बात है कहतै नहि कहतै जे 2 दिन पर जेतै हफ्ते हफ्ते जेतै जीजा हियाँ तऽ कोई भी कहतै कि जे फसल है दालि में कुछ काला है ताहि दुआरे कहलियै जाइ छी जल्दी जल्दी जे छै ठीक है कनि काम भैया ताम जाइ कऽ कऽ जाइ छी छी तऽ हम बकरी वाली से परेशान हो गेल छी हम बाप केहन हमरा पुतोहु देलकै रास्ता पेड़ा सब जगह जे छै से अथी भऽ रहल छै काकी है हँ बौआ कतऽ जाइ छियै? कतऽ जइबै जाइ छै ओहि धनहाके ओहि टटीबाके गेल रहियै अङ्गना तऽ नहि कतहु भेटलै बुझलियै ओकरा दूरो पर तऽ गेलियै ओकरा दूरो पर नहि ओकरा छलै हियाँ कैला जेबै वएह ने अगुआ छलै हमरा पुतोहुके बियाह करा देलकै हमरा बेटाके गलामे फाँस लगा देलकै तऽ आब कथी भऽ गेलै कहलहुँ एगो बात कहूँ नहि ने कतहु बजबै अरे नहि हम कतऽ बजबै हमरा तऽ बौआ काम की कहूँ अपन घरके घट्टी पर घर हँसी कहल बार कहल नहि हमरा जाइया लेकिन कहम नहि तऽ बनतै केना जब तक कहबै नहि तऽ समझबै केना तब कहलहुँ कि 6 महीना बियाहके भेलै हमरा बेटाके से तऽ अहूँ बुझै ओ छी तऽ हमरो हमहूँ बराती गेल छलियै भैया गेल के छलियै ने आ मौगी की करै छै हमर पुतोहु की कहूँ बौआ नहिरा नहि जाय लए नाव लए आ 2 दिन पर महीनामे 2 बेर कऽ 3 बेर कऽ हर महीना बहिन लगन चलि जाइ छै जीजाजी लगन चलि जाइ छै आ ओ टटीबा जीजाजी हरदम फोन कऽ कऽ बोला लै छै लाली आउ ने पुतोहु आउ के ने नहि आउ तऽ ने जीजा लग चलि जाय माने नहिरा कहियो नहि जाइ है नहि हँ ओकर बहिन जे छै धोछिया निराशी उ तऽ जे छै सैंडाही आओर बड अथी छै हरदम बोला लै छै काकी ये एहि समाज से तऽ हमरा लागे है कि दालि में कुछ काला है समझलियै की जाने गेलियै जे बौआ जे व्यक्ति नहिरा नहि जेतै खाली जीरा लग जेतै आँय आब कथी खेलरा खेलरी के की रहै छै कुमार कोन चक्कर रहै छै से की कुमार जानी बार रहे तऽ कनी जीजा हियाँ चलि जाए तऽ चले अब शादी शुदा होलै आ बाल बच्चा होय वाला तब जते खाली हफ्ते हफ्ते जीजा बौआ लग हमर बेटा जे कनि एक बेर सुनि गेलै जे ओतऽ जीजाजी लग जाइ छै कहै छै कि से हँ माय हम एते दिल्लीए में रह जेबो हाँ, तऽ हम भैया खत्म भऽ जेबो भैया तऽ आब खिसिया कहू, हइये अगर ई एगो पता जे चलि जायत तऽ अयबो नहि करत कते कहियो। देवता पितर से मांगलो एगो बेटा हमरा आ से जाके जे छै से एना एना हेतै भैया के बारे में हम जाने छी कते खिसिया है अगर ई जे बात से छोड़ दे खैर सब बात छोड़ू बौआ नहि कतौ बाजू कहलहुँ हम की तऽ हम नहि बजबै जे अथी केना हमरा अंगना एबै केना हमरा पुतोहके सिखा देबै केना अपना माइयो के कहबै। हम तऽ बोलबे करब, मगर हम अपन मम्मी के भेजब ने। केना अहाँ अपना माय के कहबै कि जे लालमुनिया चाची भेटल रहै से केन गे, एना एना दिन राति छियै, नहि कतौ बजबै टोला महल्ला नहि बजब आ से कहबै कि से काकी, केनी जा कऽ से ओकरा पुतोह के भौजी सिखा पर दियौ। ध्यान दियौ, नहिरा और बहिन हियाँ नहि जाय नहि दियौ। बौआ, मैया गे मैया। हमरा तऽ नहि लागे ध्यान- दालिमे कुछ बौआ, काला है। कोनो बेर जे जखनी जाय लागत आ बेग आर एना कऽ छीन कऽ घर के राखि लेब, नहि जाय देब। मौगी खटबाइस कऽ पड़ि रहै हमरा छै, लागे ने खायत ने पियत ने खाना बनायत आ दिन राति हकरोस करैत हमरा रहत। लागे कि बहिन के ई छुपा छुपा के ई हमरा हँ लागे। तऽ बौआ, हम इएह अहाँके ठीक कहै है छी। काकी, हम भेज तऽ देब। कनि भेजिए देबै, हम ठीक जाइ है, छियै। ठीक है। धछिया केहन भऽ गेलै। यो जीजाजी, की कहू हम, हमर सास तेहन नटिनिया छी। तैयार भेल छी, बैग तैग सब सैत के रखने छी आ मतलब जहिना कहली कि दीदी ओतऽ जाइ छियै कि टंटा बेसाहि देलकै। तऽ आइ तऽ नहि एली। एहन पुतहु भेलै जीजाजी, कहीं। हम काल खन निश्चित आ रूप से अबै छी। ये भौजी। ठीक छै, राख। की बात? की बात? की की अहाँ ड्रामा करै छियै? हैं, बूढ़ सूढ़ के कैला ना तंग करै छियै अहाँ? कोन बूढ़ सूढ़ छियै हम तंग करै छियै? हाँ, ये अपना साउस के, ललमुनिया काकी के। ए, हम तंग करै छियै? अहाँ अपना जीजा जी ओतऽ कथी कर जाइ छियै? जा तऽ अहाँ हमरा से पूछब की करऽ जाइ छियै? हम अपना बहिन ओतऽ नहि जाउ? है, तऽ आँय? बहिन ओतऽ महीना महीना बहिन ओतऽ हाँ जाइ छै? हमर नैहरा दूर यऽ तऽ हम अहाँके साउस हम भेटल बहिने छलै तऽ? ओतऽ जाइ छी, अबै छी। है, तऽ महीने महीने जेबै? हैं? हमरा मन है तऽ हम एके दिन पर जाब। अहाँ कोन होइ छी हमरा चेतावनी देबऽ वाला यौ? तऽ सास जे कहने छलै रस्ते पेरे जे हाँ कहने सास रहै, मन जरनी अहिना कनै छी। हमरा भेड़ा कहलक तऽ कखनी। बौआ जे जाके कनि समझा दियौ। समझा दियौ, ई बड़का समझाबऽ वाला हमरा। समझा तऽ सर समाज समझेतै ने? तऽ समाज तऽ लोकके ठिकाने नहि फिरै छी। समाज तऽ ठिकाने लेतै, ये काल्हि भने किछु भऽ जेतै। आ की भऽ जेतै? आ नैहर की नहि भऽ जाइ छै, जेतै? जीजा अपन जी ओतऽ ट्रैक्टर जाइ छै। देखू, अपना दामन में झाँक के देखू। ए, ओ तऽ चिल्लाइ केला छी? चिल्लाइ किया छी? अहाँ हमर मर्दावा नहि छी? मर्दावा नहि छी तऽ हमरो अहाँ मौगी नहि छी। हाँ, बुझलहुँ ने? जे हमरा अइली प्रवचन दियाला। प्रवचन दै छी? हम बहिन समझाबै ओतऽ जेबै छी। तऽ आब हम गोतिया दियार बूढ़ से सूढ़ के जे पूछ कल के कहबै जेबै। जे छियै। गोतिया दियार से पूछ के जेबै, भागा न तऽ बाढ़ने से मारबै। सासु गार्जियन नहि है? हाँ, ससुर सास गार्जियन नहि? गार्जियन छी तऽ हम ओकरा डील करबै। डील कर। बुझली? बुढ़िया के जे छै खाय पीबा में दिक्कत होइ भागा छै। तऽ बाढ़ने से झड़ब, हमर अयला हम अथी बनत। गेदा गेदा। ना कहि चोरबा देखा, छीन आबि राखै गेलखिन के। हे, आय कथी तमीज भेलै में बाजू कनिया? काकी। कथी भेलै? से कथी ला जे छै से हिन हुनका गेलखिन एक आँखि कहे, माराबू, हिन एक आँखि गेलखिन माराबू। कहे। बौआ के देखियौ तऽ कते नीक छै एक आ आँखि। केहन छै जे बाढ़े लऽ कऽ किया अहीं झाँक कहलियै ने। भरि गाँव के लोक हमरा रास्ता मे चलऽ दिया, कहिया लालमुनिया पुतहु 2 दिन पर कतऽ जाइया, तें हम बौआ कहलियै कि हमरा पुतहु के समझा दियौ। आ तब की समझाबै लए कहलखिन, हमरा सब पता छै। समझाबै लए नहि कहलखिन। तऽ कथी से कहली? समझाबै लए कहले रहै तऽ हमरा समझैतियै, ई नहि कहितियै कि जीजा लग बेरी बेरी जे जाइ छी दौड़ दौड़ के, से हमरे संगे घर में चलू। हे, हे, केहन बात बाजै छियै से भौजी? हमरा कहै हाँ? छलै। दैबा हो दैबा, ये। हाय हाय हाय। ये काकी, ये झूठ बाजै छथि अहाँके। झूठ नहि हाँ, बाजै छै। हम झूठ बजै छी। आइयो बड़ा बौआ मावा के पीढ़ी खाओ, बड़ा मावा के पीढ़ी खाओ। हाय हाय, चुप रहो, पीरी के छूते गइयो गे म्या, गे म्या, केहन छी छोरा छी, केहन छुछना रहा ये छी, काकी, कुत्ता अहाँके छियो। देखो। हाय चुप रहो। देखो, बाप रे बाप, गाल बात लबर सुनि संगटा हमरा कथी के परोछ हल्ला में होय आवाज काकी? आबै समझाबै जीजा लग बेरी कथी बेरी के के हल्ला जाइ छी होय? हमरा रे बौआ, रे बौआ, फुचका। हमरा कान नहि रहे, अरे सुतल फुटका छलहुँ। सही के आबि गेलै इम्हरा। ए, देख तऽ फंसा ई हम रहलियै। कहलियै हमरा पुतोह के दुनू कनि सास पुतोह। समझा दै ले आ से हमरा पुतोह के कहै छलै घर चलू। जीजा लग बेरी बेरी किया जाइ छी? चलू ने हमरा संगे घर में। समझाबे ए, कि दुनू गलत सास काम पुतोह करै ला। खेलल छै, हैं? दुनू खेलल छै हाय, लगैया। खेलल छै बाछी जुलूम छोरा के छै। बाद, जुलूम के बाद। अरे तोरा नहि कहलबा जे ई चाची जे छै हमरा आ कहलबा जे- बुझियौ बौआ, केना हमरा समाज के कहबै, लोक समझाबै बुझाबै हमरा आ कहला समझाबै छल कि ले लोक हमरा पुतोह के घर लऽ जाइ छलै। हमरा कहलकै छल समझाइबे, आ ई समझाबे जे अयला। है, कहि तऽ बड़ा मावा के पीढ़ी खा हाय, गेलै। कथी पीरी खाते? हमर पुतोह झूठ नहि बाजै छै। भौजी तऽ बोलि रहल। कहलकै अहाँके काज ना की? अहाँके पुतोह झूठ नहि बाजैया, बुझलियै? नहि, काज एगो की नहि करब कहलकै? काकी अहाँ जे जीजाजी लगन की हाँ, जाउ, जेबै? नहि आयब, चलू नहि आयब, हमरा जाउ। लगे। बाप रे, एते बड़का जुलूम, हाँ। बाप रे। जे बेरी बेरी आब जीजा कुछो छी लग किया कहलकै। जाइ छी? रे फंसा ई बात देतौ, बहुत झगड़ा बुझलियै? करऽ लगलियै ये। फंसा देतौ तोरा। हाय बाबू, हमरे एहन पंचायती चले एहन भौजी के एहन नहि मानै छियै। फंसा हाँ, दे। बड़ नीक भौजी छौ ने, जे दिन जे छै दैया लऽ गे देतौ ने दैया। साया तर में बचिए। तनी पता चलि जेतौ। केहन साया? हाँ, जा जा, तोरा हम बाप रे हमरे बाप, बुझै छियै। केना लोक समाज के कहतै कि जे कनी जाइयो हमरा समझावे बुझै अरे ला। काकी। केहन छिछोरा भऽ गेलै, केहन छुछना रहा भऽ गेलै, केहन कुत्ता भऽ गेलै। अहाँ केना एकरा कहि देलियै कि समझाबै लेल? या से बाबू। पुछियौ ने। एक नंबर लबड़ा लुच्चा है। अरे गजे कहै छै घर फूटल तऽ गवार लूटल। ए भौजी, एक नंबर गजेरिया भंगेरिया। हमरा रास्ता नहि चलऽ दैया कोनो। एक तऽ ई मौगी के कहै छियै जे घर में रह, से से एकरे चलते हमरा सब बात दूर होइ हम छै। नहि जेबै हम। नेंगरा काका के पुतहु नहि छल? हम नहि जेबै बेटी। जाउ घर। नेंगरा काका के पुतहु नहि छल? हाँ। फसल छलै, एक बेर फंसा देलकै छलै ओकरे सब। अहाँ केना कहि देलियै कि मैया हमर के पुतहु- मैया, केहन विक्रम जे छै से 7 खेलरा के से 1 खेला रहतै आ बारहे ने से झटबे तब हम तब अंगना तब बजबै। भौजी ठीक तऽ कहै छलै। जो बौआ, जा जा। हम जा। सुतल छलहुँ, हम कान नहि दै छलै। जा की जा जाना जा। केना केकरा पर लोक विश्वास करतै जे दा।